बौआ, बियाह करबै ने अहाँ हमरा से? चलू। 24 घंटा के अंदर में अहाँके शादी भए जायत। अरे बाप रे बाप, हे जजमान यार छियै यौ, यौ जजमान, जजमान यार नजर नहि आबै छै। ओ पंडित जी, हाँ, गोर लागै छनि बाबा। खुश रहू, खुश रहू। एने आबू ने बाबा। और सब बढ़िया या ने बच्ची? हाँ बाबा, बैठू ना। अहाँके माय बाबू आर कहाँ या? नहीं है माय बाबू, गेल है का मौसी हियाँ। मौसी यहाँ गेल या? हाँ। तब की दिक्कत यार या? बाबा कथी कहू हम हिनका, हमरा उम्र के लड़की सबके चारि चारि गो बाल बच्चा भऽ गेलै। अच्छा। आ हमरा पता नहीं की भऽ गेलै जे हमरा बियाहे नहि होइ छै। बाप रे, तऽ बड़ा प्रॉब्लम के बात छै। अहाँके उम्र तऽ तकरीबन 25 के लगभग भए गेल हैत। हाँ बाबा, 40 पूरे वाला है। 40 पूरे वाला है? बाप रे, तऽ बड़ा जुलुम के बात छै। अहाँके शादी नहि होइया? नहि, जे अबै छै से देख कऽ चलि जाइ छै, पसन्दे नहि होइ छै। आ जहाँ ओकरा पसन्द भऽ जाइ छै तहाँ हमरे नहि पसन्द होइ छै। कोन ग्रह लागल है, कथी नहि लागल है से। अच्छा, ई तऽ अहाँके हाथ देखबऽ पड़त। देखो हाथ। देखथिन बाबा जल्दी से। आई हाथ में नहीं होते तो आई हाथ में देखते ना। अच्छा, पहले एहिमे देखऽ दिअ ने। अहाँके शादीके टाइम तऽ लगचिया लिअ। लक्ष्य आयल है कि माय? ठीक है बाबा। ई 24 घंटा के अंदर में अहाँके शादी भए जायत। अरे बाप रे बाप, हे भगवान, बाबा गोर लागै छै का। सुबेरे अहाँ सुति के उठब। हाँ। आ पहिले नजर अहाँके जे पड़ि जायत, हाँ, ओकरा शादी कए लेब। देख लियौ, हस्तरेखा बता रहल यऽ यहाँ। मतलब बुझलियै? हमर घर वाला आ जेतै हमरा घर लग? हाँ, यहाँ जे छै ने अहाँके गेट पर आयत। हाँ। आ पहिले जे लड़का चलि आयत सबसँ पहिले, बाप अहाँ रे। बुझि जेबै वएह अहाँके बाबा, पति बड़ लोक बनत। हमरा ताना दे कि छोड़ के बियाहे नहीं होइ छै। नहि, आइ सुबेरे भए जायत अहाँके। ठीक है बाबा, तऽ हम सुति कऽ उठबै आ नहि तऽ भरि राति जागले रहि जेबै, गेट पर बैठल रहि जेबै तऽ नहि होतै? नहि नहि नहि, रातिके जागल कथी लए रहबै? तऽ सुबेरे 6 बजे तक आ जे छै कहीं ने राति से में भागि गेलै तऽ? नहि भागत उ, वहाँके राशि ओकरा घीच के लात हियें तक। बाप रे बा, हे बाबा, बाबा, हमरा तऽ साक्षात भगवान नजर आबै छी हमरा। ठीक छै, तऽ हमे जे छै से आब जाइ छी, ठीक बुझलियै? छै बाबा, लेकिन हम भऽ जाइ जेतै ने बाबा? हँ हमरा हँ हँ विश्वास नहि कि देखियौ, हमरा होतै बियाह ई कि नहि। बाबा पर जे छै से विश्वास रखबै तऽ अहाँके जे छै से भोर होइत होइत 7 बजे तक अहाँके बुझियौ सिन्दूरदान भए जायत। ठीक है बाबा, तब तऽ हम हिनके पूजा पाठ करबै। हँ, लेकिन खाली भऽ ध्यान गेल। ध्यान रखबै, जे अहाँके पहिले नजर पड़ि जायत वएह अहाँके पति बनि अगर के हमर आयत। मन पूरा भऽ गेलै बाबा, तऽ हम हिनको मन पूरा कऽ देबै। एकदम। तऽ हम आब जाइ छी। ठीक छै तऽ हे भगवान। सतनाम, काल्हि सतनाम, भोरे सुति कऽ सतनाम, उठबै सतनाम। आ काल्हि तऽ हमर बियाह भऽ जेतै। बाप रे बाप, कते दिनसँ हमरा शौख लागै छलै कि हमर बियाह केना भऽ जाय। ठीक है, जाइ छी अभिये सुते, नहि तऽ काल्हि कहीं दिन कऽ भऽ जायत तभी नींद खुलत। तब आ जल्दी सुतब तब ने जब भोरे उठब। ई तऽ बच्चा है, लेकिन बाबा हमरा कहलखिन जे जे मिल जायत तेकरे से बियाह भऽ जायत अहाँके। तऽ ई बच्चा है, एकर मतलब हमर पति इहे बने वाला यऽ, एकरे से हमरा बियाह करऽ पड़त। बौआ, बियाह करबै ने अहाँ हमरा से? चलू। साक्षात सही बात बाबा, हमरा भगवान के दर्शन भए गेल। आइ बच्चो हमरा मानि गेल कि हाँ बियाह। बौआ, एहिमे सिनुर लिअ आ हमरा माथामे। कतऽ गेलै हमर? हैया देखियौ, इएह तऽ छै हमर बेटा। आँय आँय, ई की की कर रहल है हमर बेटा साथे? आइए सिंदूर मांग में सिंदूर। ई तू की कर रहल छी बुधनी तू एकरा साथे? नहीं, बात ई है ना जे बाबा हमरा कहलखिन जे जे बच्चा मिलत ओकरे से हमरा बियाह भऽ जायत। की तू अंधविश्वास में तू फेरा में तू पड़ल नहीं, छै? नहीं, एकर आँय? के दिमाग नहीं है। कहाँ तू 18 20 साल के छी, हमर बेटा 3 4 साल के है कर। देखो तऽ आँय? आँय, एकरा से एकर तू बियाह लाज कर दी? कोई बात नहीं, लेकिन अभी हमर पति भऽ गेलै, आब हम तऽ शादी कऽ लेने छियै। पति केना भऽ गेलो? हरगिज ने भऽ सको पति। ई देखियौ। बाबा ढाबा के चक्कर में लके देखी त फूल सन के हमर बेटा से बियाह करे ला जा रहल आँय, छै। एतेक नीक हमरा बेटा के तब जाके जे छै से अहाँ एक लऽ के देखियौ तऽ ई बियाह करै छै बच्चा के अहाँ हाथ में बात मानू सिन्दूर ना, लगेलकै। ई हमरा बाबा कहलखिन जे खुद भगवान अहाँके भेज देत। ई भगवान हमरा खुद भेजले तऽ छै। बाबा अहाँके कहत जखन जाके एकरा नदी में से जे डूबि बियाह जाउ तऽ तू डूबि केली हन जेबै। कोनो शौक सोगरता पूरा होतौ? हैं? कोई बात नहीं, लेकिन हमर पति तऽ इहे भेलै ना। पति इहे भेलै कन अहाँके दुनिया जादे में नौटंकी लड़का नहि के करतौ अच्छा ने। पड़ि गेल हन। जा अहाँ जे हमरा बेटा के ना पकड़ के देखियो तऽ अहें के बेटा सुबह सुबह सुति के उठे तऽ अहें के बेटा हमरा नजर के सामने अले तऽ हम दोसरा से केना शादी नजर के करतियै? सामने पागल केना हेतै भऽ घर गेलै हमर हन। बगल में तऽ नजर के सामने बाड़ी झाड़ी में जेतै ने झाड़ा फिरे हो गए मुते ले नहीं लेकिन अब छोड़ो हमरा हम एकरा है? ई की बाजि रहल छी अहाँ हम एकरा से शादी कऽ लेने छी, हमरा देखियौ नहीं तऽ लाज एकर सकैत। शरम होइ छै केना शादी अहाँ के भूत बुझाय नहीं, शादी नहीं के लाज भूत सकैत। सवार भऽ गेल हट नहीं चलो सुनो चलो लके चलो सुनो सुनो बात मानो ना सब।